अंगना निपाउली रे गौना कराउली रे, अंगना निपाउली रे गौना कराउली रे, आ पुतोह के संगे हमर बेटा घरी आउती रे, पुतोह के संगे हमर बेटा घरी आउती रे। आई माई दाई एथुन गेथुन उ सब गीत रे, आ बेटा पुतोह बनथिन जिंदगी के मीत रे। हो हो आई माई दाई एथुन गेथुन सब गीत रे, बेटा पुतोह बनथिन जिंदगी के मीत रे। खुशी के दिन आउली रे गौना कराउली रे, खुशी के दिन आउली रे गौना कराउली रे, पुतोह के संगे हमर बेटा घर आउती रे, पुतोह के संगे हमर बेटा घर आउती रे। देख ले छी हमर बेटा एलै कि नहि, अखन तक कतौ नहि नजर आबि रहल है। धाइ धाइ के अंगना सब नीप लै छी, की करू की करू, अपने से नीपे पड़े है सब किछु, सब काम धंधा अपने से करे पड़ैया। कियाकि हमर बहुत सबेर सकाल चित्रा के झटक में जे गेलखुन से नहीं लौट के एलखुन, ई दुनिया छोड़े के चलि गेलखुन तऽ की लौट के एतै, की लौट के एतै। आ ताहि दिन से अपना बेटा के एकलौता बेटा ओकरा दूध भात खिया कऽ पोसलू पाललू। अब शादी करे वाला छलै तऽ शादियो कऽ देलियै, आ से गौना करा कऽ आबि रहल है हमर बेटा, आबि रहल यऽ। धराक सन जायब किराना वाला दोकानमे एगो नारियल तेलके शीशी लऽ लेब, किया तऽ आइ माइ सब एतै अङ्गनामे तऽ गीत गेतै तऽ ओकरा तऽ तेल चानी पर देनाइ जरूरी यऽ। आइ आइ माइके ठोप आ बिलाइके काजर कहै से तऽ करनाइ जरूरी है। आइ किया तऽ जे परम्परा चलि एलै हन से तऽ करबै ने अपने से, नहि बहू है तऽ हमरा तऽ अपने करे पड़त, सबटा अपने करऽ पड़त। छौड़ा एखन तक नहि आयल, आइ एको बेर फोनो तक नहि केलक, कतऽ है नहि है से नहि जाय। देखिए फोन कऽ के, फोन कऽ के देखै छियै कतऽ तक एलै नहि एलै, तब ने ओहि हिसाबसँ ओरियानो करबै, कोन सामानके ओरियान करे पड़त। हेलो, हाँ हेलो, कहलियौ बौआ कहाँ तक तू पहुँचले? बाबूजी अभी रास्ते में है। रे रे तू तो एक भोर से कहे छा रास्ते में छी, कोनो ठेकान देखी ना कतऽ तक पहुँचले? मुसरी गरारी पहुँच चुके हैं। आ बेटा अंगना घर नीप कऽ तोरा आशा बटिया जोहि रहल छिया, से कखन तू एबा कन्या के लऽ के? आबा निके निके आइया आबा। ठीक है पापा रख रहे हैं। ठीक छै बौआ आबा आबा, जय महादेव, रखा रखा रखा। किसका फोन आया था? बाबूजी के आया था। अच्छा। कोनो आपको दिक्कत है? नहीं नहीं दिक्कत तो कोई नहीं है, लेकिन अगर कोई दुकान मिल जाता तो। झनौली चौक पर मिलेगा दुकान। चौक पर में? हाँ हाँ। थोड़ा पानी उनी पीना था। जे पीना होगा से हम पिला देंगे, ठंडा सब नाश्ता सब जे खाइएगा से हम खिला देंगे। किसका फोन आया? फोन फोन वो साथी सबका फोन है। साथी सबका फोन है? हाँ। गे माई गे माई, ये ढोरबा क्या फोन कर रहा है? हमरा तो कुछ नहीं फुराया, ये कहीं परेशान नहीं हुए हमरा लोग को, पता नहीं की करत होते ई। गे सनम भुला नहीं जई है ससुराल में तू जाके, गे सनम भुला नहीं जई है ससुराल में तू जाके, हमरा के नहीं सतई है, हमरा के नहीं सतई है पियबा के प्यार पाके, गे सनम भुला न जई है ससुराल में तू जाके, गे सनम भुला न जई है ससुराल में तू जाके। ओ धोछी केहन भऽ गेल ऐ जे हमरा से प्यार कऽ कऽ आ विवाह दोसरा संगे रचा लेलक। ऐ हमरा में की दिक्कत रहे, हमरा प्यार में की कमी भऽ गेलै? जे हमरा छोड़ के दोसरा से विवाह रचा लेलक। हमरा प्यार के एते बड़ा सिला, एते बड़ा सिला, हमरा तऽ राइते मन केलक कि जयमाले कलिया जे है सरबा के गोली मारि देती, लेकिन हमर बाबू नाश्ता के कार्टून लिए ला लाइन में खड़ा रहे, ताहि दुआरे गोली नहीं चलेलिए। कहीं उ छटि के हमरा बाबू के लग जात तऽ, नहीं तऽ राइते हम गोली मारि दितियै सरबा के, राइते गोली मारि दितियै। आखिरी बार देखै छै फोन मिला कऽ उठबै है कि नहीं उठबै है। कहाँ जा रहे हैं? गाड़ी क्या रुकवा दिए है? वो थोड़ा उल्टी करना था। जाइए जाइए साइड में, थोड़ा साइड में। मन घूम रहा है। हाँ हेलो ढोरबा, तू किया बेरी बेरी हमरा फोन करे छ? ये धोतिया, हमर फोन तू किया नहीं उठाबै छ तू? आय कते बेर हम कॉल करियौ तोरा, आ तू एकर फोन हम के जवाब नहीं दै छ क? ढोरबा तोरा पता हो कि हम अपन दुल्हा के साथ छी गाड़ी में, हम जा रहल छी अपन ससुराल, तब तू बेरी बेरी फोन कर छ, हम ओकरा सामने केना फोन उठाबी तोहर? ए हम त राइते में चहलियौ कि गोली में गोली मार के तोरा उठा के लक भाग जतियौ। ढोरबा तू पागल नहीं बन, हमर मजबूरी बुझ तू। तोहर की मजबूरी बुझियो हम? आय हमरा से प्यार केला आ दोसरा से विवाह रचा के तू ओकरा घर जा रहली है, आय की मजबूरी बुझोगे? अरे मन तो हमरो छल कि हम तोरे साथे रहो, ई दुल्हा हमरा कनको पसंद नहीं छल, हम तो मजबूरी में बियाह के लिए, लेकिन अब हम की करू, की करू हम अब? की करू? देख हम सलाह तू मान, हम सलाह मान। की कहै छी तू? अखन तू कतऽ छ? कतऽ छ तू बाज, हम ओतै आबि डाक के आबि जाइ छी। नहीं नहीं ढोरबा देखी पागल वाला काम तो नहीं कर, पागल वाला काम नहीं कर ले, हमर दुल्हा साथ में है, दुल्हा साथ में है क्या? हम तोरा से प्यार केने छियौ, तोरा हम जे कोनो कीमत पर नहीं भूल सकै छियौ। हम तोहर बात बुझ लियौ, तू हमरा से प्यार केने छी कि हम तोरा से प्यार नहीं केने छियौ, हमर मन नहीं कि तोरा साथ हम रहो। तें ने कहै छियौ तू बाज कतऽ छ, हम ओतै पर डाक के आबि जाइ छियौ। नहीं हम ओतै तोरा तोरा उठा लेबो हम। पागल वाला काम तो बिल्कुल नहीं कर, बुझली ना, पागल वाला काम नहीं कर। तऽ ठीक छै, हमरा तू नहीं बजबै छे तऽ तू ही खेलरा गाछी में आबि जो, हम ओतै पर आ रहलियौ हन। खेलरा गाछी में? हाँ। और ओतै आबि कऽ हम की करबै? जे ओतऽ हम तोरा इंतजार करबो आ तू अभी आ तोरा लऽ कऽ ओतऽ से हम फिरार भऽ जेबै। हमरा लऽ कऽ चलि जेबही? हाँ। तऽ फेर ओतऽ हमर दुल्हा हमर इंतजार करतै से? तोरा जगह कोई दोसर आदमी के हम इंतजाम कऽ के धऽ देबै गाड़ी में। हमरा जगह दोसर आदमी? हाँ। अच्छा ठीक छै, ठीक छै, ले हम आबै छियौ, की कोनो ने कोनो बहाना मारि कऽ आबै छियौ, राखै छियौ फोन। अखन तक नहीं हुआ उल्टी के या? नहीं नहीं भऽ गेल। ले लीजिए पानी, ले लीजिए। अच्छा ठीक है, लेकिन कहलो हन कि हाँ तनी हमरा 5 मिनट जाए के या। 5 मिनट लेट हो रहा है, गाड़ी के ड्राइवरो है ना घिसा रहा है। बस 5 मिनट, हम तुरंत आबि जाए। ठीक है तो जाइए, तो तुरंत आइएगा तो। ठीक है, इसको पकड़िए, पकड़िए इसको, हम आ रहे हैं, आप बैठिए गाड़ी में ही। ठीक है। आप गाड़ी में बैठिए। रुक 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 रुक, पागल जाइ छै तू, पागल भऽ गेलै क्या? कखन से इंतजार कर छी, हमरा से पहिला भऽ चाही तोरा। जल्दी बैठ। ए राजा जी कौन है? जतने बात कहलहुँ उतने बात तू कैल कर। हाँ ठीक। तू जो हिनका दुल्हा के गाड़ी में जाके बैठ गा, जो। ठीक है। जल्दी बैठो, जल्दी तू बैठो। बड़ देर कर देले, हमर जान अटकल छल कि कखनी ये जो ना का चंपा। ए लंडा। हाँ। हम बोलो कहाँ सोहागरात मनबावे के छे? देख तोरा हम 500 रुपया दिलियो हन। हाँ। आ काम भ जाए के बाद फिर 500 रुपया देबो। तू जो हिनका जे दुल्हा वाला गाड़ी में जाके बैठ जो, जो जल्दी। ई सब ओढ़ने रहू, बुझली ना, मुंह झापने रहू, मुंह ने उघारब। अहाँ दुनू के कते सुंदर नीक जोड़ी लगे छे, सलामत हाँ, हाँ, रहे। जाओ। मुंह ने उघारिया कतनो कहतौ त। नहीं नहीं ठीक छे, जो। चल चल चल, चल, जा। चलू ना जल्दी, हमरा डर लगैया, चलू ना। रुकू ना ये। कितनी देर हो गया है, अभी तक न आया है, हम भाई के इंतजार में रुके हैं, अभी तक ने देख रहे हैं कहाँ घुसा है नहीं घुसा है से नहीं के। हमको रुका दिया गाड़ी में, अपने यहाँ भाई के गया लैट्रिन करने के लिए, से भाई के अभी तक न आया है। जा राजा जा, तू अपनी रानी को लेके जा, अब मैं अपनी राजा के पास जाता हूँ। हाँ। अखन तक नहीं एलै हन, बाप रौ बाप, कितना देर लगा दिया है। आ जाइए ड्राइवर साहब गाड़ी खोलिए। एक भोर हमर बेटा फोन केलक आ कहलकै बाबू हम निकलि गेल छिया, आ देखा साँझ पड़ल जाय है, अखन तक कतऽ रहलै नहीं रहलै से नहीं जाय। बुझा तऽ हमरा मन घबरा रहल यऽ, कतऽ यऽ नहीं यऽ। हे भगवान नीक जकाँ हमरा बेटा पुतहु के आनिह। हाँ बौआ की गाड़ी भेल? आबि गेल हन दरवाजा पर। गाड़ी चलि एलै? हाँ। बाप रे बाप, नाम नाम हमर बेटा पुतोह चलि एलै। नाम नाम हमर बेटा पुतोह चलि एलै। बौआ एना करा, तू जा गाड़ी के रोकबा के रखी हा, आ हम आबै छी पैर ठीक छन छै, जल्दी आउ। हाँ राखा। बाप रे बाप, केहन हैत हमर बेटा पुतोह से नहि जानि, गाड़ी में घुमसि गेल हेतै गर्मी से। बौआ। हो बाबूजी। एला? हाँ बाबूजी, लेट भऽ गेलै बाबूजी। अरे एते लेट कतऽ लगा देलही तू? आय आ या उतर। अरे जे विध हेतै से घरे पर कऽ लेब। आबा देखी तऽ गर्मी में रखने छै कनिया के गाड़िए में। आय कनिया उतरू, सामान सब उतारि लेतै, छौड़ा सबके भेजबै तऽ उतारि लेतै। आउ आओ ओरिया के आओ, पकड़ही न कनिया के। हाँ सबटा बात हमही सिखैयौ। आओ आबू कनिया आबू, धीरे धीरे आबू, एने आबू। आओ चल बौआ चल, घरे पर गीत व्यवहार कऽ लेब, चल आब। बाबूजी। हाँ, गीत बौआ। बनहार सब नहीं ना? रे की कहै छै गीतहरनी आर के बात। आय दू दू बेर अंगना एलौ आ सब घुमि घुमि के चलि चलि गेलौ, तोरा कतेक ने लेट भऽ गेलौ से। तऽ लेट भऽ गेलै। बैसा एतऽ अंगनामे बैसा, रुकि जा, पीढ़ी आनि दै छै, रुका। रे सब किछुके व्यवस्था केने छलहुँ अपने से, तुम तुम कऽ कऽ, बुझले? एहिपर बैस, तुम तुम कऽ कऽ पूरा अंगना घर निपलहुँ हन अपने से। तोहर तऽ माय नहि छौ जे विध बाध करतौ, अब तोहर माय आ बाबू दुनू हमही छियौ। जे जेना हेतौ विध बाध हम कऽ देबौ, आ तू अपना कनियाके लऽ कऽ सुखी रहिहे। ओते हमरा विधो बाधके बारेमे तऽ जानकारी नहि यऽ, लेकिन बौआ एगो ख्वाहिश यऽ, तोहर माय मरैत कलिया कहि के गेल छलौ हमरा बेटाके बियाह करब तऽ पुतहुके ई नथिया दऽ देबै मुँह देखाइमे। उएह मुँह देखा दे तू अपना कनियाके, आ हम ई नथिया दऽ देबै आ तू दुनू प्राणी चलि जइहे घर। मुँह घारिए ने। देखाओ। मुँह घारिए ने। नहीं, मुझे लाज लग रही है, शर्म आ रहा है मुझे। बुझिए एहिमे शरम आबै नहीं, शर्म के बात क्या है? आँय। अरे हम अहाँके ससुर लागब। ओ तो कोई दियोर लगेगा थोड़े, लगेगा कोई दियोर। अरे बौआ नहीं दियोर तऽ भैंसुर से लोक मुँह झाँपे है ना। आँय। गाड़ी उगाड़िए थोड़ा। नहीं, मैं नहीं खोल सकती। अरे देखू अतः कोई नहीं है कन, सब अपने आदमी है, एगो हमर बेटा एगो हम छी, ककरा से यहाँ मुँह झाँपब? आँय उघार, हम उघारिए अपने ना। हाथ से नथिया पेढ़ायब। उघारिए उघारा ना। उघारा। उघारिए। हाय हाय, बदमुंडी है तोरी बहिनी। शादी हो गई। रो भाई। मेरा सुहाग रात होने वाली है। ये कतऽ से बेलमुंडी आबि गेलो रे भाई? रो भाई, ए जी। ये बेलमुंडी कनिया कतऽ से चलि एलो रे? ए राजा जी, दीजिए ना नथिया। ए ए ये क्या अथी लगतो ना बुराक। ए राजा सोजा जी, हम कहिए पेश ना। दिया अखन दिया हम। भागते हैं कि नहीं भागते हैं? है, बदमुंडी नहीं कहाँ तो। जाएंगे? पहले ही पता हमर पुतहु कतऽ गेल? पुतोह? हमर पुतहु कतऽ गेल? हाँ, पुतोह। हाँ। अरे मेरा एक राजा जी था। हाँ। वही राजा जी हमको गाड़ी से उतारा। अच्छा। और गाछी में जाके हमको छोड़ दिया। हाँ। और तुम्हारे जो पुतोह है उसको लेके रफू चक्कर हो गई। रोपै मतलब हमरा पुतहु के कोई और लोग के भाग गेलै आ तू हमरा बेटा के साथे चलि एला। हाँ। हमको उससे मतलब नहीं है, मुझे पैसे से मतलब है। पैसा दिए मैंने, काम कर दिए, आप अपना नथिया दे दीजिए ना, मेरा मुंह दिखाई दे दीजिए ना। हट कर दीजिए। हाँ, आय हाय। भागला से भागे भागे राइट, अरे वो राइट है कमाई। ए जी, कहियो। राइट है कमाई। क्या क्या भागे निकल हमरा अंगना से। अरे बाप रे बाप। हमरा निकल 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 हमरा अंगना से। तोरी बहिनी ये देखी, ये बेलमुंडी कनिया के लऽ कऽ तू चलि एल छला घर में, आ सरवा तक टुकुर टुकुर मुंह ताकै छला। नहीं हम देखलिए। आँखि में, आँखि में आन्हर जाली पकड़ लेने छलौ, आँखि में आन्हर जाली पकड़ लेने छलौ रे। हाँ। गाड़ी में जब बैसल छली दुनू गोरा एकठाम तऽ की भेल छलौ? मुँह नहि देखने छली? नहीं देखलिए मुँह। मुँह नहि देखलिए, बिन मुँहे देखल तू लऽ के चलि एलै ओतऽ से, बिन मुँहे देखल। बाप रे बाप, हमरा बेटा के संग डाका आबि पड़ि गेल, डाका पड़ि गेल। आ बुझा कते कम शौक मनोरथ देखने चलू, सपना देखने चलू जे हमरा घर में पुतहु आयत, ऐसे हमर दुखे पार भऽ जायत। आ दुख की पार है तो एतऽ तऽ दुखे दुख निकल रहि गेल, दुखे दुख निकल रहि गेल। बाप रे, की करू नहि करू से नहि जानि। भागल एकर कनिया आ घर आयल छक्का बनि कऽ लोक कनिया। आँय, बाप रे बाप, देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलियै केहन जुग जमाना चलि एलै। अब बुझियौ, ओहि लड़की के जब साठि घाटि चले पहिलिए से तो ओकरा साथे बियाह कऽ लैते, हमरा बेटा के जिंदगी किया बर्बाद कऽ देलक? आँय, किया बर्बाद कऽ देलक? ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ सरकार, जब अहाँ सबके एहन साठि घाटि यऽ तऽ विवाह ओकरे साथे करू जकरा साथे साठि घाटि यऽ। दोसरके जिंदगी नहि बर्बाद करियौ, आ नहि बियाह शादी करै छी तऽ ओकर जिंदगी निभाबैके कोशिश करियौ, जिंदगी निभाबैके कोशिश करियौ। ताहि दुआरे जेहन गलती ओ सब केलक हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। जकरा साथ बियाह करब ओकरे साथे रहब जिंदगी भरि।